अये चूड़ी ले जेबै दीदी ये सावन के हरियर चूड़ी लाल चूड़ी पियर चूड़ी ये चूड़ी ले जेबै ये ये सावन के छै बाबा धाम जाय वाला छै ये दीदी सा ये चूड़ी ले जेबै ये ए ए चूड़ी वाली ये ये दीदी सब सावन में हरियर चूड़ी लाल ए, चूड़ी चुप पियर ना। चूड़ी बाबा धाम वाला हम अपने कनिया का हरियर का चूड़ी किनवे कनिया का हाँ छो चूड़ी तऽ चूड़ी ने छै तऽ कनि जे भरि छिटा छै देखा जा अले राखि दे पटक नहि दिअ बकनरा छी रे ए बगनेरा तो बाजै छी बाप तैं है ना तू। तू ए, ठीक से बात करी ना से तऽ चल हमरा अंगना में चल नहीं मैया हमरा अंगना या ए कोन छै तोहर अंगना बौआ पहिने हम एलिए हमरा अंगना जेथे मतलब तोरे टा बहरिया छौ हमरा बहरिया नहीं छै तो पहिने हम एलिए ना नहीं, लड़ाइ नहि कर हम चूड़ी बेचब की तोरा से लड़ाइ कर ना जो है ना कोन अंगना या छौ हमरा तोहर? अंगना या हमरा अंगना पहिने जेबी बुढ़ी ए हमरा अंगना या ना ए, ओन्ने जो ना ऐ, ओने के करै छी तोरा आर करे हम एलिए ना पहिने हाँ से तऽ पहिने इएह तो हमरा अंगना चल हमर अरे हमर कनिया जे दे लहरा हमरा पिनवा दे ने तब तू लिया हम अपने कनिया का चूड़ी पिन्हेबे भोला बाबा का जितना जल ढारे ला ए, तू जो ना हो ना अछड़ा हे अजगर छड़ा ऐ रह न ओकर कनिया विदाई भए जेतै लहरा ओकरा जेतै या। पिन्हा के आबै छियौ तऽ तोरो के पिन्हा देबौ ए नहीं है तो ए सुर बकेल छी देखी। एके दिसन तानै अरे छी तू हमरा बेचा देबी ने चूड़ी हमरा ए, नहि। गाहक सब चलि जात हम के पिन्हबै पहिने चूड़ी? हम दौड़ के एलिए घर में से ऐ, कोन अरे टोल तो में ही फँसि घर गेलियै? मसैली त तो ही पिन्हाब यहाँ हमर कनिया तैयार भए गेल जे पिन्हा दे ने तब तू अपना कनिया के। त कनिया के नहीं नहीं अरे तो पिन्हा दिए हाँ तऽ से हम ना आबै छै ना ना या बौआ ना, अरे जल्दी जाओ। की नाम छौ रे कथी नाम छौ ओकर? रामलाल रामलाल अरे रामलाल बौआ ना ना या आइटा पिन्हा देबो तोरो ए, कनिया चल के अदे ओतऽ या बकनरा छी रे नहीं गए तोरा बाप से नहीं के छिए हमरा बाप के ना नहि ले नहि ए, ए, नहि बेचबै ए। चूड़ी तऽ हम नहि बेचबै अनटटलहा बात नहि बस से कहि दै छियौ ले हट ने हट कर कनिया के- एहिटा ननिया बोला कऽ हमरा भारी लगैया बोले ने या कनिया के खाय नहीं छी से तऽ तोही दै छी खाय लए तो देह में शौक नहीं लगे छ तऽ खाइ छी गिरहत छी तऽ अहाँ धनिक छी अहाँ ने चूड़ी बिकतै तब चाउर दालि मसला तरकारी लेबै तहन खेबै रे अच्छा कहिए ने देह में शौके नहीं लगे छै भारी लगे छै बूढ़ भेलियै बारहो मास ढकिया उठा कऽ माथा पर बेचै छियै बेटा लऽ जा बस रे बुढ़िया बेटा पुतोह नहीं छ आँय बेटा पुतोह हँ पुतोहुओ जाइ छै दोसर गाम बेचै लए हम आबै छियै दोसर गाम बेचै लए मुँह केहन लगै छै चुप ए, बौरिया के नाना नहि या चूड़ी हम आबै छियै तुरंत नहि अभी तऽ हम जाइ छियो ले जाइ छियै रामलाल के बौरिया कहलकै पिन्हबै उठबो नहि करै छै रे उठा दे ने कनि रे ये नहीं है देखियो कोन चूड़ी लेबै खोलि के देखा ने मैया केहन छौ चूड़ी ई चूड़ी नीके लागै छै देखलिए हरियर का लिए नहीं है सावन वाला सब जे ले सब कलर चम चम करे के वो चूड़ी है और छै कोन आबै जाइए दीदी सब चूड़ी ए, ई केना होइ छै दर्जन अब तो बेचने में जाओ जे जे परेशान क्या का आयल लिया तों ले बिरा दू ककर सौ बेटा रुपा दर्जन ए, अहाँके बेटा महगा छी। छै पातर छै दैया की कहब हम लाबै छै कंपनी से गरीब आदमी बुलि बुलि कऽ बेचै छै अरे बउआ तू ले चूड़ी ले धिया तों पुता ले भांगि चूड़िया, देतै तों चूड़ी। पीन ले। बौआ नहि पिनतै बौआ के नहि देने है पिनबै ना हमर बउआ छी बाबा धाम वाला है हे छै ललका नहीं सावन वाला चूड़ी लिए नहीं है तऽ ले ने जे लेबी जएह पसन्द मैया छै। कते कहै छी एकर चूड़ी के अरे दाम बजे में अढ़ाई जे सौ। 250 बजे में जे राम फड़ल राम छी जे आब मौगी के चूड़ी फूटि गेल छै तऽ पिन्हल नहि 250 रुपया में तऽ पुछबे ने करै छै कोई तो ले चूड़ी बदल ना है कते अगर 50 रुपया में दै छै 250 कहै छै 250 मुट्ठी के कहै छी हाँ पूरे तोहर एहिमे कुछो नहि छलै वाला बौआ गरीब आदमी छै हे रामलाल हमहूँ कमा कऽ खाइ छियै अरे एकटा रेट बढ़िया से कही ना हमरा बड़ बचै छै बौआ ओहिमे तऽ हमरा 10 रुपया बचै छै घूमै छियै एते बूढ़ आदमी ए ले ने, ई ले ने। कते में देबी एकर दाम छै बौआ 500 देखै छियै? 500? हाँ, वाला छियै अपने घर अगे। खर्चा जोड़ देने छियै मां गे मैया गे हाँ लाठी वाला चूड़ी छ लाही वाला चूड़ी लाठी वाला चूड़ी हाँ हैया छै हैया हैया ई देखियो दिया अहाँ हाथ में नहि छै पसन्द या नहि नीक लगै। अच्छा छोड़ दे, एहि दुनू प्राणी के लिए 4 रुपया में दै छी मैया। चलू निर्मली जेबै, अहाँके पिन्हा देब। ला ने 100 रुपया दए देबू ले बहिनी। ई दै छै 30 रुपया, चलू ना, हम लेबै। 100 रुपया में दै छै। चूड़ी ले ने पसन्द पैसा छै। कमे मे दो, खरीद छै ने वाला बहुत चूड़ी कनिया, ले ने जे लेबऽ से ये। ले ने। बड़ क्या महग पसंद? करै छी। ले ना। लेबऽ तब ने पैसा बाप कम बाप बेसी करे दए चले देबऽ। चूड़ी लेवे, चूड़ी ले। देखी अपना बहरिया के पिन्हा दे, देखै छी ने करै जे केहन ले। ए ए बेटी बजले तू तू ले तो भाग दे हे, मुंह कान देना जब भोकना बिलार वाला। आ तोहर के ने तो तोहर मारे लगा छलै छुटल छियै। तू ले ले। तारा के घर वाला किया कहियो मसोमा छै, देखियौ चूड़ी नहि छै। हँ तऽ नहि सिया कऽ झुमै छौ तऽ नीके बात ए ए पतर ई तोर दिया तऽ दे पिन्हा लतियै। ई तोरा तो लेवे तो ते खुदरा पैसा दे। जहिना मोटका छै बहरिया तहिना घर वाला। तोरा ए दूध बेच के बहू के पोसना छी, दूध बेचता कहीं का हम देखी तो दूध पिया के रखने छी। आ पिया एहन कंजूस छै रे तू, हमरा कहले बार बो पिता बहिनो ने कह देला, तेहन कंजूसी छै बो के ई चूड़ी डिब्बा लए लै पिन्हेता। छी। आ लिए ने। ई मिले के दही ने मैया। ठीके छै, सुन दे कहै छौ एकर दाम छै ने 500 कहलियै ने, चलि गेलै ने, ला तोरा 300 मे दए 200 200 आँय? 200 चलो। घाटा लगतै हमरा, बुलि कऽ गरीब आदमी बेचै छी। नहीं लगतो घाटा गे। हम लए लै छियौ। जो ने 250 दए दियौ, जाउ जाउ। ले चलू। 250 ओ तऽ ओ देखी केहन रहै, बहिनो ने कए देलक, ओ बरदा देलक। चल रे बौआ। चल बो चल, चल। तोरा लॉली पैसा नहि आबै, पैसा नहि आबै छै। छौ संगमे। पे फोन में मारि देबो। हमरा नहि छै मोबाइल बौआ, हमरा नहि होइ छै मोबाइल तोबाइल चलायल, नहि बुझै छियै। नहीं नहि। अरे रुक, रुपया नहीं ना आवे छे तुरंत। गरीब चलो। आदमी छै, दे ने फेर हम बेचै लए जेबै ओहि टोल। तुरंत आवे छौ। मेघ उठि गेलै, पानि तानि हेतै, बेचियो नहि हेतै हमरा। केहन छलै रामलाल, नामे टा रामलाल, इएह लए मलाए लेलक, बहिनो ने कए देलक, चलि गेल भरि दिना आ खटर खटर करैए। कहै छलियै एकरा दए तोतरा, ई तऽ बहिनो केलक। अरे ला ने बौआ रे, हम चलि जेबै दोसर ठिना बेचै लए, हमरा देरी नहि। कते बाप बाप करै छी ने। गरीब लोक छै बौआ, बेच बुलि कऽ बेचबै ने। हम दोनों बाबू न रे बौआ, हले पैसा ले आ बौआ का और बिस्कुट कीन देबे बोले। ले भए गेलो। ले जो। 20 टका और देती, घटे लगा देलही। दोसर दिन आइहे ना तऽ दए देबो। ठीक छै हे, दोसर ठिना चूड़ी नहि लिअ, तोहर कनिया लै छै तऽ हमही अबै समय समय पर पिन्हा देबै। हे तऽ बोरे रुक तऽ अच्छा। चूड़ी उठा दै छियै। तोही बहिन के लिए हमरा बौआ ला हँ झुनझुना ने ने एने रे बौआ, झुनझुना ओ ले सब अपना। नहि बेचै छियै बौआ, हमे चूड़ी फूक बेचै ने छियै। फूक ने। नहि, ओ मेला रहै छै ने तऽ मेलामे पसन्द याय बेचै छियै। चलू ने, चूड़ी वाली के फुकना झुनझुना बेचै छै। नहि, हम चूड़ी बेचै छियै, रहितै तऽ तऽ दए डोरा देतियै डोरी बौआ। बेचै छै ने बच्चा के एहन नहि, ई झुनझुना सब वाला। नहि, हँ, से कहै छै। एक रत्ती के छोरा के मुंह के ना फुलेने छै हमरा नहीं नहीं। ओ गमे छै फुकना ओकरा वाला छै, हम फुकना उकना नहि बेचै छियै, आ चूड़िए टा बेचै छियै। ले देखै छियै। उठा, हमरो जाके छै भैंस खोले ले। उठे आब जे। उठा छोड़ा दिअ कम कर चलू। लेतै कि नहि। उ नहि लेतौ, उ बड़ बेमान छै उ सब, ओहिना देख लेतौ औल झोल मारि देतौ। कनिया चलि जाइत तोरा रहै चूड़ी पिन्है के मन हेतौ ने तऽ हम आबिते रहबै। छै। हेतै बारम्बार मैया आबै मिला छी के की? देबही ने तऽ फेरो लेबो। ठीक चलू। छै, नहि जाइ लिअ। छौ घर यौ बेटा। चलू। बेचारा बहिनो कए देलक हमरा, कते नीक। एकटा उ जे गेल रामलाल बोह कऽ लए कऽ।